अरे तोरी के, अरे चोट्टा, तू तो वही पेशेंट है जिसको हम अभी इलाज करके आया है। हे, हमरा तऽ ठीक कए देलियै हँ, हमरा तऽ अहाँसँ प्यार भए गेलै। प्यार? साला पागल वाला सुई तो नहीं दे दिए इसको हम? एक बेर हमरा किस दिअ ने। हाय हाय, पागल हो गया रे? हाँ, पागल हो गया तू? हाँ, नहि हम हम डॉक्टर है, डॉक्टर। ए, बाप रे, तुम्हारा हाथ तबीयत केहन खराब था। हाय हाय हाय, हाथ मत छुओ, नहीं तो अभी कुत्ता के बिख वाला हम सुइया दे देगा तुमको। एक एक बेर चुमा दे दिअ ने। समझा? ऐसा ऐसा बेहुदा पेशेंट हम कभी नहीं देखे। बताओ, इसको इलाज कर दिए हैं, मौत के मुंह में से निकाल दिए हैं, ये मेरे इज्जत में धावा बोल रहा है, कह रहा है, प्यार कर रहे हैं। हाँ। डॉक्टर को कोई पेशेंट प्यार करेगा रे चट्टा? अरे वाह बारे, कोना जा? हाँ। आ डॉक्टर करने पर फोन कर लिए या गुजर आबत हेतै, टेंशन लेन तू, आबत हेतै। कोना छियै ये? पानि तानि दियौ ने एक रत्ती बुढ़वा के लाबि कऽ। गौ घिचै या गौ। नहि सुनै छियै? बारे। हाँ, कहन कान बाबू। में ट्रैक्टर बोले छ। अच्छा, आबै छै डॉक्टर, बुझलौ ने? गामे के छियै, डॉक्टरनी छियै, बड़ी नीक छै। सब गाम के सब काम वएह देखै छै। आबै छै, बुझलौ ने? देता दवा अभी। भाई, पानि पीला तऽ बाबू, पानि लए के लैया, उठऽ तऽ। आ बढ़िया नीक हेता। की नीक हेतै? एकर नोरपन करैत करैत तऽ सब राजकाज हमर ढंस भए गेलै। एकटा राजकाज नहि भियाबै छै हमरा करै ले। अहाँ एहन गप नहि कहू बाबू, छी एहन गप नहि कहू। एहन गप नहि कहू। बूढ़ रहै छै तऽ कने बूढ़ जकाँ रहै छै, ई तऽ एकदम अपना जवानी देखबैत रहै छै। एगो हरदम बोलैत रहि जाउ आरो। बोला तऽ ने, छोड़ दऽ ने। हमर छियै बेटा। खाय बेटा। पियै मे एको रत्ना रहै छै कंट्रोल, जे कने बूढ़ शरीर भेल, कने कम खेबै दुइ कर। छोड़ दियौ ने, बेमार छै और कते हमरा बोलबै? बहु गीत आरी से सारी खा लै छै, एकदम से नहि सम्हरै छै। तऽ सुतऽ तू। एना बोलै छै, बोलऽ दऽ ओकरा। कान मे अपने ट्रैक्टर चलै छै, अहाँ कथी लए ओते हल्ला करै छियै? एगो बाकी बस हे देखी, हे देखी। सपना होते हैं अपने तो एगो अपने अपने होते हैं, सही कहै छऽ बाबा, बुझलऽ ने? जे है यहाँ के बाप कहिए ना, से है यहाँ धेने छियै। और बाबू- जेना बाप देने तकर जन्मल बेटा। बाबू छी तऽ बाबू के ने कहबै छियै, दोसर के छियै कहै लए। वही कह। मरो ने जाइ छै, मरि जेतै तऽ ओहो एकटा कम भए जेतै अंगना मे हल्का। घिचै एगो। फोन करलियै डॉक्टर जमरा के, कखनी आबैया। एतै नहि एतै पते नहि चलै। जखन फोन करलियै, कहलकै आबि रहल छै, पहुँचैये वाला छियै। फेर से फोन करै छै, रुका तू, टेंशन नहि ला। आगो बाबू मच्छर। अहाँके कोनो काम नहि यऽ, खाली बुढ़वे पछाड़ी लगल रहै अब छै। बाबू छियै हमर, के तक दोसर को तक माल टोला जाल तके के के देखतै? खेती बाड़ी कोइ के नहि देखतै? रहतै अखन बाबू, जब तक ठीक नहि हेतै तब तक कुछो नहि हेतै। कुछो ने। हेलो। घिचै एगो। हेलो। हाँ, कतऽ रहि गेलियै? काका को फोन लगाया है? अरे, डॉक्टर नहीं साहब बोलै छियै? हाँ हाँ, ललिया स्पीकिंग। हाँ, ओते फोन लगेलियै, हमर बाबू मरि होय वाला छै, बहुते बेमार छै, जल्दी आबू ने। अखनिये फोन करला, अहाँके 7 बजे फोन करलू, कते टाइम भए गेलै। करेगा ना चट्टा। अरे जल्दी आबू। मैं की कहब डॉक्टर साहब, हम बहुते टेंशन भए रहल छै। नहि एबै तऽ जाना मुँह मरि जेबै बाबू संगे। जल्दी आबू तो। मर गया कि जिंदा है? बोले पड़तौ ना बाबू। डॉक्टर। कथी कहलियै? नहि सुनलू, फेर से कहू तऽ। बोले बाबू मर गया कि जिंदा है? जिंदे छै अखन। कनिटा बोलै छै, कहै छै कान में ट्रैक्टर चलै छै। आब की काम भए रहल? जल्दी आबू ने कान में कनिटा। ट्रैक्टर चल रहा है? हाँ। आती हूँ। कौन गली में आना होगा? वएह जे गली में नहीं आयल रहियै पीछा बे। जिस गली में बचपन से जाती हूँ? हाँ, वएह गली में। बस मैं आती हूँ। ठीक छै, जल्दी आबू तऽ, राखै छियै। घिचै रखो एगो। तखन। ठीक छै। हे भगवान, हमें दो ज्ञान, हम सब बाला। चुपन बाबू आबि रहल छै, तखन अखन बात के तू अस्थिर रह ना, टेंशन अरे हम नहि ले। बोले चाहे सपना में बोले छै। बाबू अखन ठीक ने भेलै, एकरा दवाई दारू कए देतै। बाबू जब तक जिंदा रहतै तब ने दवाई दारू हेतै एकर। बाबू मरि जेतै, केना हेतै? गाड़ी बढ़ दै छै, सही में घर में भूसा भूज देने छै। राते ने रात पाट देलकै, जखन बाबू एतै तऽ हमरा फोन करियै। गुजारी ना नहीं जिस गली में तेरा घर, लगता है पहुंच गया। हाँ, याद छै डॉक्टर ने, आबू। ये घर है? दियो कभी पानि तानि डॉक्टर नियो के। कौन फोन किया था हमको? बैठो तो भी आयल नहीं यार। हमें फोन कर लिए डॉक्टर साहब, देखियो बाबू बीमार भए गेलै, यहाँ बैठू ना। घिचै एगो। बैठो, देख दियौ। अभी तो मैं आई हूँ, तो कौन खींच रहा है आपको? के जगह? मैं। अरे डॉक्टर नहीं चाहिए हो। ललिया डॉक्टर। डॉक्टर छा। ऐसे मत छुइए हमको। बाबा, 2-4 दिन तक खूब ये तो कितना बढ़िया है। नहीं, बेमार डॉक्टर छै, छियै। कान में ट्रैक्टर चलै छै तखन तऽ कुहरैत हमरा रहै। कान में डॉक्टर ट्रैक्टर चलाय छै गो ठीक है दगो बा देख दियो कनी देख दियो नहि तऽ मरि जेतै अरे। डॉक्टरनी साहब जखन देख ने दियौ खेलकै एना का भोरे का से हाथ है जो है अभी पारा तो इतना नरम लग रहा था जवानी में कितना मालदार पार्टी रहा होगा ओ my God अरे डॉक्टर साहब की बन भऽ रहल छै गो नहीं एक ठो मरीजी का जो दवा था वो देना बिसर गए थे वही याद कर रहे थे कि जल्दी आपका ट्रीटमेंट करके अगो बाप निकलूंगी क्या देखो मरे छी चार दिन से गो नहीं मरने दूंगी मैं जिसको छू लेती हूँ उसको छुबा देती हूँ अपना वाला मतलब की आला से बोले छौ भाला। बारे हम तऽ ठीक भए जेतै अपन तू टेंशन नहि ले स्थिर रह ठीक छौ डॉक्टर डॉक्टर एक नंबर से सब काम नवीन सिंह के जगह नहीं। ठीक छै लाइए ई भी देखूंगी बीपी देखूंगी आला लगा के भाला डॉक्टरनी साहब ई लास्ट इलाज एकरा करिए दियौ लास्ट? बुझलियै हाँ लास्ट आया आखिरी जे हैया यहाँ के बाप रे फर्स्ट आ बाप, जे लास्ट छुबेलियै एकरा तऽ करिए लागले दियौ आप कौन है गुज गुज इसका? करे हाँ, छै। हाँ, पुतोह। केहन ओ। छै। कथी बोलै छौ हाँ लगो गो आ बुढ़िया नहि छै हमरा साउस बाप रे दहा तऽ चश्मा कनि लागै मरि छै। गेल छै सास नहीं चश्मा है से देखै छै हाय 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 चुप हो। चुप सिट डाउन सिट डाउन कौन प्लेस ए मने पेशेंट होके इतना बाजेगा हाँ हाँ तो सास एको गो नहीं है एको गो एक ही गो सास था बताओ एको गो सास रहता मरि गेलै मैया रहे ने मरि गेलै सास अभी रहता ना आपको हाँ तो ये बुढ़वा के जो है से बहू हो गया रहता हाँ। बहू होता तो ये नहीं मरता मतलब मरने के कगार पे नहीं रहता ई कथी करै छै गो ई ई हम आपको प्यार का बंधन बांध रही हूँ प्यार कर मैं स्वीट डार्लिंग अबे ई के मैं बोले आधा छै जो है दवा से इलाज करती हूँ आधा जो है अपने प्यार से इलाज करती हूँ ऐसे रहिए बड़ा नीक लागलै गप तो बहुत बढ़िया पुक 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 कुछ हो कुछ हो रहा है हाँ, पुक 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 अरे की भए रहल छै डॉक्टर सब एकरा उठै छै बड़ा उठा छै यही तो इलाज करने का असल तरीका होता है की भेल छै डॉक्टर लागै छै साहब? कनि मैं देख लेती हूँ हाँ, देखियौ। देख लेती हूँ कोई बात नहीं है यहाँ तक कोई दिक्कत नहीं है अब देखती हूँ आगे तक कहाँ दिक्कत है हाँ लंबा सांस लीजिए डरने की कोई जरूरत नहीं है हाँ इनको जो है ना अकेलापन बहुत ज्यादा है अकेला हमेशा जो है छोटा बच्चा हो या बूढ़ पुरान हो या जवान लड़की हो या जवान लड़का हो लड़का नहीं भी चलेगा तो चलेगा इनके पास एनी टाइम रहना जरूरी है अकेलापन यानी कि जो है कोमा में पैदल जा रहे हैं धीरे धीरे डॉक्टर साहब आब तऽ बूढ़ भेलै अखनी तऽ आब शादियो बियाह करै लायक नहि छै नहि तऽ कोनो बुढ़ियो खोजि देतियै कोई बात आब तऽ नहीं। अकेलेपन रह गुजारऽ पड़तै ने हे बूढ़ में को बियाह कर लगे बाबू ये की करै छै रे कोनो बाबा गप बजै छै। बड़ा है दबा तो हमरा देना। हमरा डर लागै छै अरे कुछो तऽ बाबू ठीक भए जेबै स्थिर रह हम ने। कहै छौ ने हमरा ओ सुझा इलाज नहीं करवाइएगा तो कहाँ से अरे उठने देता ना ठीक है ना अच्छा एक बात बोले हम आपको ये सुई हम आपको दे रहे हैं सुई अगर बड़ी आपको ताकत है दर्द ना। होगा ना ई सूर्य कनी बड़ी टाके छै लागे छै बहुते ई तक बाबू देखने में ही कुछ बड़ा है ई जब भीतर ढुकेगा तो थोड़ा भी न छनछनाएगा ना दुखाएगा ना परपराएगा ठीक है और ना विष विषाएगा ना सुई का महसूस होगा ठीक है? डॉक्टर साहब हाँ। तब अकेलापन के महसूस नहि हैत हम- नहीं ये तो- आ जाने के बाद तुरंत असर करेगा अच्छा हाँ तऽ धऽ दियौ आ ई सुइया ने डेली बाय डेली दियौ ओकरा डेली हाँ डेली अरे गोली महंगा आता है महंगा आता अरे है गोली नहीं छै गोलिये कहीं दे देते ऊ कहै छै गोलियो देता सुइयो लेकिन एक बेर देखिए से दिया ये सुई आपको पता नहीं चलेगा भीतर जाएगा मोटा जे छै। लेकिन अब ठीक हो जाइएगा अगर पता चलेगा तो अब उठ के हमको मारने लगिए बाबू भूर ठीक के है? देता हाँ, इधर आइए फोन लाइए आगा भागा लाइए फोन। रकम से पकागा ठीक है की भेलै बाबू मारि देलका ओ बाबू मारि देल बाबू सगा बाबा चल गो कोना ते गो के ये दवा जो है सोने के बाद उठने से पहले खिला दीजिएगा मुंह में मुंह में सोने के बाद उठने से पहले हाँ मुंह में हम बुझै छौ मुंह में खिलाइएगा बुझै ठीक छै है? ना केना गुज गुज बुझा गो सुनिए प्रसन्न जी हाँ। मैं डार्लिंग मैं जा रही हूँ कोई दिक्कत हो तो फिर आ जाऊंगी ठीक है सोने से पहले उठने से ताहि पहले दुआरे कहलहुँ जे दोबारा एकरा नहि दोहराबै ई बीमारी बोलू बेसिए के सुइ धऽ दियौ नहि कुछ नहीं होगा इस 16 साल के छोरा के जैसे अब एकदम कूदेगा फानेगा सब कुछ करेगा सब काम धंधा करेगा अब समझिए जाइ छ बैठा दे लगमा। देखिए दे लिया। ऐसे मत छुइए हमको। जो मेरा पांचवा सै था, इसी तरह हाथ उसका गुजगुजाता था। ए, तब मैं की- जा रही हूँ, मुझे बर्दाश्त नहीं हो रहा। ए, बरे हाँ, बाबू। आब ठीक बुझाइ छ बा, चलि गेल। चलि गेल, हम आबै चलि छियौ। गेलै। 5 मिनट सँ बरे, 5 मिनट सँ आबै छियौ। ठीक भए गेल। खराब भऽ गेलै, हैया देखियौ। केहन सुइया देलकै डॉक्टर कि तू ठीक भए गेलै बाबू? क्या ने गेलियै ये डॉक्टर नहीं, लेकिन बड़ नीक छलै। बड़ी नीक डॉक्टर नहीं लेकिन। हैया गोटियो देने छै। हाँ, तऽ खिया देबै ओकरा टाइम से, तऽ रह दियौ ओकरे। सुतै से पहिले उठै से याद याद दिला देब तोरा, खिया देबै टाइम से तऽ फेर बीमार भए ई जेतै। आबै छै ने ओना से। डॉक्टर नीक कहलियै ने मिला कऽ नीक से सुइया देला। एक्शन। चना जोर गरम बाबू बनाया मजेदार, चना जोर गरम, ओ चना जोर डॉक्टरनी से गरम बाकी छुबिए, हाथ के छुबिए से केहन नीक लागलै। जोर गरम। वाह। कोई है चना जोर बाप रे, गरम गुज गुज बुझाय, आँखि तऽ लागै छै कटहर बिया जकाँ। बाप रे बाप, डॉक्टर ने बाप प्यार। तू कुछ बोला है? कौन बोलता है, पता नहीं चल रहा। लगता है पेशेंट के साथ इलाज करते करते मेरा कान बजने लगा। एक राति देह में छुएले तऽ हमरा 440 वोल्ट ठीक है ना? अब कौन बोल रहा है? हमरा तऽ लागै छै प्यार भए गेलै डॉक्टर। प्यार भए गेलै हमरा। बाबूजी। अरे तोरी के, अरे चोट्टा, तू तो वही पेशेंट है जिसको हम अभी इलाज करके आया है। हे, हमरा तऽ ठीक कए देलियै हँ, हमरा तऽ अहाँसँ प्यार भए गेलै। प्यार? साला पागल वाला सुई तो नहीं दे दिए इसको हम? एक बेर हमरा किस दिअ ने। हाय हाय, पागल हो गया रे? हाँ, पागल हो गया तू? हाँ, नहि हम हम डॉक्टर है, डॉक्टर। ए, बाप रे। तुम्हारा हाथ तबीयत केहन खराब था। हाय हाय हाय, हाथ मत छुओ, नहीं तो अभी कुत्ता के बिख वाला हम सुइया दे देगा तुमको। एक एक बेर चुमा दे दिअ ने। समझा? ऐसा ऐसा बेहुदा पेशेंट हम कभी नहीं देखे। बताओ, इसको इलाज कर दिए हैं, मौत के मुंह में से निकाल दिए हैं, ये मेरे इज्जत पे धावा बोल रहा है, कह रहा है प्यार कर रहे हैं। हाँ। डॉक्टर को कोई पेशेंट प्यार करेगा रे चट्टा? अय, हमरा प्यार भए गेलै। की बतैबो तोरा डॉक्टरनी, हमरा प्यार भऽ गेलै। आ न जाने डगर में आ न जाने शहर में मुलाकात भऽ गेलै। की बतैया तोरा डॉक्टरनी, हमरा प्यार भऽ गेलै। बाबूजी। Shut up, shut up! की करै हाय, छै? हाय। आप लोग क्या कर रहे हैं? क्या कर रहे हैं? हाँ? ये कितना काटे हुआ था क्या? कोन सुइया? एना कतऽ छलै? कोन सुइया दए के छलै? ओकरा संगे चलि अरे, जाउ। हम तोरे कनि टहलै छियै। अरे, हम खोजै छियै पूरा अंगना दुआर दुआर प्रहरी खोजि लेलियै, कतौ नहि बताओ, मिललै। इसका इलाज करके हम आए हैं। डॉक्टर साहब आए ने। ओकरा कन्हा पर किया हाथ देने रहतू? कन्हा पका देने रहियै, गप सप करैत रहियै जे आब क्या टाइम खाय पड़तै गोली। बूढ़ भए गेलै, लोग की कहतै कि एखन जे लोग देखतियै, एखन हमरे के देखलियै, लोग जे देखतियै कोना फात ना कखन दबाइ कर गेलै हँ, तुरते तू ओकरा संगे चलि जाइत रहलौ। नहि, हम कनि ले जाओ। कोन सुइया देलियै एकरा डॉक्टर ने? इसको हम दे दिए तो आँख ठौना में दिक्कत था, तो हम सोचे कि 16 साल का छाड़ा वाला दे देते हैं ताकि अपना टहल बुल करेगा, आँख ठौना में दम रहेगा। हमको क्या पता था कि 16 साल का प्यार हमारे पीछे पड़ जाएगा। कनि जाग में भिड़ले रह तखन तऽ हमरा पूरा मने इसको ले जाओ। कोन गप कहै छ तू बाबू हो? है, ले जाइए अपने बाल ससुर बच्चा को। छ तऽ अय, ना हम तोरा संगे जाब। अभी डायरेक्ट इसको रांची ले जाइए, वहाँ शर्ट लगवाइए, ठीक है? ये नहीं तो अगर डॉक्टर हमारे बाबू डॉक्टर बताई चलू बाबूजी। दवाई ये डॉक्टर जो डॉक्टर ने गलती भेल बाबू। डॉक्टर साहब, आब नहि तऽ जे गलती भेलै से माफ कर। मैं समझ रही हूँ तुम्हारा मजबूरी। जाओ, उसको देखो, पहले हिफाजत से रखो। ठीक है। इलाज की डॉक्टर जरूरत नहीं है साहब, अब और उसको। एगो बात, कोनो चीज हेतै ने तऽ फेर से आब बोलायब तऽ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, फोन कर देना। मिस कॉल मारेगा, हम लेकिन झट से आब रिसीव ई कर सुइया लेगा। नहि देब हमर बाबूजी कि अब 70 साल वाला दे देगा। 70, हाँ, 70 साल कि शांत रहेगा। अच्छा, ठीक है, जाओ। ठीक है, जाओ जाओ। साला इतना दिन से डॉक्टरी कर रहे हैं, लेकिन छोरों सबके इलाज किया, 16 साल के छोरा का तो ऐसा नहीं हुआ था। आ ये बूढ़ा हमारे पीछे कैसे प्यार के पलेट लेके दौड़ गया था? मेरा डॉक्टरवा जानता तो जीते जागते हमको मार देता। अब नहीं आएगा। नमस्कार। नमस्ते। नमस्कार। नमस्ते। गोर लगाइ छी सम्पूर्ण मिथिला मैथिलवासी और हम सबके चिन्है नहि चिन्है वाला। हम सब एकटा भीमा देहाती कॉमेडी टीम से छी और कोशिश करने छी यहाँ सबके हंसाबै के, खेलाबै के, कनाबै के और बढ़िया से बढ़िया वीडियो बनाबै के कोशिश करने छी। अपने सब सब गोरे दया माया आशीर्वाद देबै भीमा देहाती कॉमेडी के। मैया किछु अपने बोल दियौ। नमस्कार। अहें और के और दादा और माजा और प्यार मोहब्बती हमरा आर के ई चैनल पे, ई नाजा चैनल छै अहाँ सबके, और जरूर से जरूर लाइक सब्सक्राइब जरूर करब, कमेंट सेहो करब, शेयर सेहो करब, लाल बटन के दाबि के ओ हमरा सबके अगाड़ी बढ़ा देब। पंडित जी कहियौ। जी नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण दर्शक भगवान सबके। अखन अपने सब जे देख रहल छी हमरा ओकर छोटका टीम छी, अखन कॉमेडी टीम अछि जे चैनल के नाम अछि भीमा देहाती। तऽ हेतु सम्पूर्ण दर्शक भगवान सबसे यहाँ आग्रह अछि, विनती अछि जे हमरा सबके सपोर्ट करू, एहि भीमा देहाती चैनलके बहुत से बहुत अगाड़ी बढ़ाउ और नीक लागत तऽ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब आ कमेंटो करब, कोनो गलती गोलती हेतै तऽ सेहो कमेंट करब। तहिनाते जे छै से अखन देखियौ हमरा सबके पूरा एकदम टीम अछि, कुछ गलती हैत तऽ क्षमा चाहै छी। धन्यवाद। ललिया जी कहि दियौ। ललिया जी। पूरा मिथिलावासी के हमरा ररिया के तरफ से I Laliya ने ललिया, I love you. ललिया के तरफ से बकनारि छै। सुनीता। नमस्कार, हम गाय घाट वाली और सम्पूर्ण टीमसँ हाथ जोड़ि के गोर लागै छी। अखनी हमरा आरके भीमा देहाती चैनलमे काम करि रहल छी, हमरा आरके नया टीम अछि, तहिनागे वीडियो सब हमरा आरके एक से एक बनाइके लागी कोशिश करि रहल छी और देखू हँसू हँसाबू, इएह काम हमरा आरके अहाँ आरके लागी करि रहल छियै। ताहि दुआरे जहाँ तक सकभर होइए हमरा आरके साथ सपोर्ट दिअ, अगाड़ी बढ़ाउ, इएह कहैत